शादी में जैसे सार और बहनोई के गरिया शोभेला और नौकरी पे नौकरी होखे तो सरकरिया शोभेला। नौकरी में नौकरी होखे त सरकरिया शोभेला। नमस्कार, हम अजीत कुमार और बगल में देख रहल छी हमर बहिन चंदा कुमारी हमर नाम भेल। अहाँ सबके प्रणाम करै छी। ई जे है ई 6 महीना में 2 गो सरकारी नौकरी लऽ के अपन गरीब भाई के सपना पूरा कऽ देला। आइ हम बात करब जे होम गार्ड के जे हल्ला है, होम गार्ड की होइ है, ओकर वैकेंसी कहिया तक आए वाला है, एहिमे की की डॉक्यूमेंट लगे है, एहिमे केना तैयारी होते, तैयारी कत्ता करक चाही, पूरा मैथिली भाषामे एकदम सरल में अहाँके बतायब। बनल रहू, अहाँके स्वागत है स्टडी इन मैथिली में। तो चलू हम बात करै छी पहिले होम गार्ड होइ की है। तऽ हमर बहिन जे होम गार्डके अभी ट्रेनिंग कर रहल है, तऽ पहिले एकरेसँ पूछै छी होम गार्ड की होइ छै। होमगार्ड एक पुलिसके एक देश सेवाके अहाँके नौकरी है। अपना जिला भरिके ई नौकरी छै, यानि कि अगर अहाँ होमगार्डमे जाइ चाहै छी तऽ यानि कि अपना जिलामे, यानि कि अपना जिलामे ई जे छै से वैकेन्सी दऽ रहल छै। तऽ मतलब अहाँके वैकेन्सी जे है एक बेर 14,000 निकलल छलै आओर ई वैकेन्सीके जे बहाली भऽ के ट्रेनिंग चलै छै। अगर अहाँके फिरसँ अगर आबय चाहै छी एहिके अन्दर तऽ किछु ही दिनमे ई जे वैकेन्सी फिर 15,300 वैकेन्सी दिएवला छै। 15,300 वैकेंसी फेर दिए वाला छै। तऽ अहाँ कहबै जा अभी तऽ भेले छलै होमगार्ड वाला। देखियौ, होमगार्ड वाला भेले छलै तऽ भेल छलै, आब खतमो हुए वाला है नहि। नीतीश कुमार जे वादा केने है 1 करोड़ नौकरी देबै 5 सालमे, तऽ 1 करोड़के तऽ अभिये से ने दिए पड़तै। तऽ जनवरीमे बहुत सारा वैकेंसी है। देखियौ, होमगार्ड एगो एहन नौकरी होइ छै, होमगार्डके काम है पुलिसके सहयोग करना, समझलियै। होमगार्ड 112 नंबर रहै छै। भीड़ भाड़के समस्या, जतऽ भीड़ भाड़ है ततऽ होमगार्डके देल जाइ है, कोनो चौराहा है तऽ होमगार्डके देल जाइ है। होमगार्ड जे है जाहिमे एग्जाम नहि होइ छै, ई बिना पढ़ल लिखलवला नौकरी है। एहिमे 10मा पास हुअके चाही या 12th पास हुअके चाही। एहिमे बस फिजिकल लियल जाइ छै। आ बहुते कहतै जा फिजिकल लिअ, हम तऽ एनाहिते कऽ देबै। तऽ बहुते एहन बात बहुते है जेना कहै है लेकिन नहि कऽ पबै। ई सब बहुत गलत भ्रम है अहाँके जे कहबै कि होमगार्ड एनाहिते नौकरी है, एनाहिते कऽ देबै। तैयारीमे अहाँ लागि जाउ, ई फिक्स बात है। पूरा अभी हमसब पता कऽ के एलियै हँ, होमगार्ड आबैवला छै, फेर आबैवला छै। 15,000सँ ज्यादा वैकेंसी आबैवला है। एकदम तैयारीमे लागि जाउ। जते भी 18 साल छी आओर 12th पास छी, अपन तैयारीमे लागि जाउ। बहुत है कम्पटिशन, एहिबेर बहुत ज्यादा कम्पटिशन रहत, 15 पे 15। देखियौ, होमगार्ड जे छै टोटल कते नंबरके रहै है? 15 नंबरके रहै छै। होमगार्ड टोटल रहै छै कते नंबरके? तऽ 15 नंबरके, ठीक है। एहिबेर बात करू मधुबनी जिलाके, हमसब भेली मधुबनी जिलाके, तऽ एहिबेर 14 13 पर कटअप गेलै। जकरा 13 आनि लेलकै एकरा भऽ गेलै होमगार्डमे। एना छै। कैटेगरी पर डिपेंड करै आब कैटेगरी पर डिपेंड करै छै, बात सही है। जेना एस सी, एस सी तकरा कम्मे भऽ जाइ है, इहे 12मे कम, 12 11मे। ई नहि कि 6 नंबर आयल तऽ अहाँके भऽ गेल, ई जे सोचमे रखि लेबै कि ए 6 नंबर भऽ गेलै। आओर बहुत आदमी देख रहल छी होमगार्डके बहुत हल्कामे लै है, अइ होमगार्ड है की इज्जत रहतै। अहाँके एगो बात बता दू, पुलिसके खड़ा कऽ देबै, होमगार्डके पक्का खड़ा कऽ देबै, अहाँ नहि फर्क बता पेबै कि होमगार्ड या पुलिस है। पहिले बात तऽ ई कोइ नौकरी छोटा बड़ा नहि होइ है। नौकरी सरकारी नौकरी सरकारी नौकरी होइ है। होमगार्डमे जब 20,000 जेलै, 20,000 जे छलै तऽ सब कहै छलै 20,000 है, कैला हम जायब एहिमे, 20,000के कथी करब, 20,000 तऽ एनाहिते कमा लेब। लेकिन सीधा अभी भऽ गेलै कते रुपैआ? तऽ 33,000, 37,000 सैलरी है ने एकर। हँ, 34,000 दै छै अहाँके, काटि कुटिके पूरा अहाँके 33,000 सैलरी मिलै छै। 33,000 सैलरी मिलै है। आ देखियौ, होमगार्ड 33,000 एहिमे है, एग्जामो नहि होइ है। तऽ होमगार्डके वैकेंसी फेर आबैवला है। फिरसँ आबैवला छै, ताहि दुआरे तऽ अभियेसँ अगर जकरा होमगार्डमे जाइके इच्छा अछि, अभियेसँ तैयारीमे लागि जाउ ताकि अहाँके पहिलेसँ फिजिकल स्ट्रॉन्ग रहत। कैलाकि एहिमे कम्पीटिशन बहुत ज्यादा छै आओर एहिमे पढ़ाइ तऽ एग्जाम छै नहि, तऽ एहिमे ज्यादातर जे छै हर लड़का लड़की जाइ चाहै छै बिना एग्जामके। कैलाकि एग्जाम निकालिके जाहि चीजमे जाइमे एहिमे की होइ छै, बहुत चांस कम रहै छै। एहिमे की छै, बस फिजिकलपर छै, एहि दुआरे ई थोड़ा टफ छै। अहाँसब सोचै छी कि होमगार्ड छोटा मोटा जॉब है, एहिके भ्रममे नहि रहू। अगर आबैके है तऽ अच्छा अभियेसँ तैयारीमे लागि जाउ। अभियेसँ तैयारी। हमसब जे ई जे मैथिलीमे सीरीज केलियै, हमसब बहुत देखलियै कि जते भी गाँव घरके लोग रहै ने, ई सब नहि समझि पबै। हमर बहिन जे हइ 6 महीनामे 2 गो सरकारी नौकरी लेलकै आओर कते कठिन कते परिश्रमसँ लेलकै। हम चाहै छी ई सब चीज केना नहि अपन भाषा अपन मैथिलीमे देखाउ। सबसे जे हमर सबके मकसद ई चैनलके इएह है कि बस ज़्यादा लड़की ला ई मकसद है कि बहुत सबसे घटिया बर्ताव जे करल जाइ है लड़कीके साथ, कि लड़की की करतै पढ़िके, ई की करतै, एकरा बियाह कऽ के निकालि देबै, अरे लड़की एगो बोझ है। एहि दुआरे ई चैनल हम बनेलियै कि लड़किए कऽ सकै। बताउ, लड़काके देखबै 22-22 सालसँ बाहरमे पढ़ि रहल है, किछु उखाड़ि नहि पेलकै गऽ। आओर लड़किए कऽ पेतै, लड़कीके अन्दर जे भावना रहै ई सब पढ़ि लेतै, पढ़बेतै तब ने। ई गलत सोच है, ई गलतके हटाउ। एहि दुआरे ई चैनल हम देखाइ गाँवसँ केना, गाँवसँ केना तैयारी करू, एहि दुआरे कहै छी ने हमर ई चैनलके सब्सक्राइब करू स्टडी इन मैथिलीके। मैथिलीमे अच्छा भाषामे हम अहाँ सबके बतायब। प्लीज गोर लागै छी सब, अहाँ ई चैनलके अहाँ सब्सक्राइब कऽ लू, अहाँके हर चीज बतायब। नोटिफिकेशन आयत। अपना गाँवसँ छी, कोइ दिक्कत नहि, आ जाउ आसपास, देखू कतऽ तैयारी होइए एतय आ जाउ। मतलब अहाँ गाँव घरमे रहै छी, जिला सबमे आउ, ओतऽ देखियौ अनेक अनेक प्रकारके एकेडमी सब, ओतऽ ज्वाइन करू, अभीसँ ज्वाइन करू। ई नहि घरमे बैठल छी। बताउ, अभी एकरा 33,000 रुपैआ हइ, बिहारो पुलिस भऽ गेलै, ई एक्सपर्ट हइ। एकरासँ एहि दुआरे इज्जत जेना जेना केने हइ सब चीज अहाँके प्रॉब्लम ई चैनलपर आयत। ई बतू बहिन, सब कहै आसान नौकरी, आसान नौकरी है। अभी जे तू बिहार पुलिस भऽ गेलौ, अथी बिहार होमगार्ड भऽ गेलौ, वैसे इसका बिहार पुलिस भी हुआ है, बिहार पुलिस भऽ गेलौ, बिहार होमगार्ड भऽ गेलौ, तू आइ अपन पैर पर खड़ा भऽ गेली। हँ। आ ई जे कहै छोट मोट नौकरी है, देखियौ ओकर जे बिहार होमगार्ड भेलै ने तऽ की भेलै जनै छियै? बोलैवला की कहलकै? ए बिहारे होमगार्ड भेलै, कहाँ भेलै बिहार पुलिस? बिहार होमगार्डमे की होइ हइ? बिहार होमगार्डमे ई तऽ छोट मोट नौकरी हइ, ई तऽ जे भरलकै जे भरि देलकै। ई सब जलनवला लोक होइ, ई सब अहाँके कहियो जिन्दगीमे आगाँ नहि बढ़ायत। एकर सबके बात अहाँ ध्यान दै छियै तऽ बुझियौ अहूँ दुनिआँमे पीछा भऽ जायब। एकर सबके बात देखियौ, जहिया बिहार होमगार्ड भेलै तकर 33,000 सैलरी आबय लगलै, लगलै एगो चीज हिम्मत आ जाइ हइ। छोटा मोटा कनि पैसा आबय लगै ने तऽ ई गार्जियनपर जे डिपेंडेंट रहै जे ई नहि रहै, ई अपन भऽ जाइ हइ, स्वतन्त्र रूपसँ पढ़य लगै हइ एकदम। मन जे मन जे भेल खरीद लेला जे सामान अपना रूपपर। अहाँ 33,000 रुपैआ कम बुझै छियै? आ गाँव घरसँ एहि दुआरे कहै छी, वीडियो हमर जे हइ गाँवे घर लए कि ई सबमे मुँह माया नहि देखू, घरसँ निकलू। जे कहै हइ पप्पा मम्मी, सबके शक होइ हइ, रे भाय दुनिआ खराब हइ। समझैयौ कि हम सही रहब, अहाँ नहि सही रहबै तऽ आबैवला विश्वास जे अहाँके पीढ़ी रहत सबके, अहाँ नहि निकलबै। ई लड़की भऽ कऽ निकललै बाहर। एगो बात बताउ, ई लड़की भऽ कऽ बाहर निकललै, ई नौकरी नहि लेतै, की कहतै? एकरो बेटी पढ़लकै, कहाँ भऽ पेलै नौकरी? एहि दुआरे ई सब बात छोड़ू। ई जते है, ई सब जते अहाँके सब पीछा करै चाहत। अपन मनभाव, अपन एगो भावना बैठाउ, हमरा एगो सरकारी नौकरी लियैके है। लड़की मतलब दहेज नहि होइ है, लड़की मतलब एगो भावना जे हमहूँ कऽ सकै छियै। कोन चीज लड़का कऽ सकै? अरे लड़को भेलै तऽ जते जमीन आधा हिस्सा लड़को लै है। आँय, लड़का है तऽ कतबो दिक्कत है, लड़का है तऽ एकरा पढ़ेबै। लड़का है, 22 सालसँ तैयारी करै तऽ कोइ नहि बोलतै। लड़की एके साल तैयारी केलकै, ई पढ़ै है, ई पढ़ै पढ़ाइ करै है, कथी करै हम नहि बुझै छियै। अलग अलग ताना मारे लगल लोग। ई सब नहि देखू। अभी बतबै छी, होमगार्डके वैकेंसी आबैवला है, अहाँ सब आउ। छोटे चीजसँ कहल जाइ ने, छोटे चीजसँ बड़ा चीज हो। एके बेर नहि यू पी एस सी निकलि गेल तैयारी करै, आओर 22 साल 32 सालसँ बाहर छियै, किछु नहि कऽ पेली। आँय, तऽ की ई सब नहि जाउ छोटे मोटसँ तैयारी। कोइ नौकरी छोट नहि होइ, सरकारी सरकारिए होइ। 20,000 सैलरी छलै अभी होमगार्डके, सब बोललकै, अभी भऽ गेलै 33,000। सब पछताइ हइ, सब पछताइ। एहिबेर बहुत ज्यादा कम्पीटिशन हाइ रहत, एहि दुआरे आउ होमगार्डमे। आओर एगो बात आओर कहब बहिन, डॉक्यूमेंट लए किछु कही। डॉक्यूमेंट जे जबकि अहाँके फॉर्म भरैत जते डॉक्यूमेंट अहाँके फॉर्ममे माँगि रहल अइ, भराइ कालमे एते डॉक्यूमेंट अहाँ इएह डॉक्यूमेंट रखू, ताकि अहाँके वेरिफिकेशन जब होइ हइ तभी इएह डॉक्यूमेंट अहाँके माँग करत। आब हम एगो चीज बतबै छी। अपना सबमे की होइ ने, मिथिलामे कोइ बतबैवला नहि रहै। देखबै एगो चीज सब, अरे दियाद तक जलै हइ, सब जलत, कोइ बतायत नहि। एगो खाली हम बात कहलहुँ, ई चैनलके अहाँ फॉलो करू। आब हम अहाँके डॉक्यूमेंटके बारे बतबै छी। डॉक्यूमेंट जे होइ ने, 10मा आओर 12वीं केने होबै तभी अहाँ जनै छियै नौकरी सबमे फॉर्म भरि सकै छी। 18 साल हुअके चाही, ठीक हइ। होमगार्डमे 10मा प्लसो हो सकैए, 10मा आ 12वीं, ठीक हइ, भरि सकै छियै। 10माके जे अहाँके ओरिजिनल मार्कशीट रहत ने, ओरिजिनल मार्कशीट जे पप्पाके नाम है, एहि हिसाबसँ अहाँके आधारो कार्डपर नाम रखै, एहि हिसाबसँ हर डॉक्यूमेंटमे नाम रखै पप्पाके नाम, जे जन्मतिथि हैत। 10माके मार्कशीट आधार कार्ड हिसाबसँ नहि चलत, कतहु मान्य नहि रहै। 10माके मार्कशीट रिजल्टपर जे अहाँके डेट ऑफ बर्थ, पप्पाके नाम, मम्मीके नाम, कोन कैटेगरी है, ई सब जेना 10माके मार्कशीट आ 12वींके मार्कशीटपर रहत, इहे मान्यता रहत हर डॉक्यूमेंटपर। तऽ अभी जे गड़बड़ है एकरा चेंज करा लउ। गाँव घरमे देखबै अजीब अजीब नाम रहै, कोनोमे ई नाम दऽ देलक, कोनोमे ई नाम रहल। गार्जियन एते ध्यान नहि दै हइ। की करबै, एते गार्जियनके नहि छै समझ। अपना सब भेली पढ़ल लिखल तऽ अपने सब ने आगाँ बढ़बै। अभियेसँ ई डॉक्यूमेंट सब अहाँ सब तैयार करू। आओर एन सी एल भऽ गेल, जेना ओ बी सी मे अबै छी, अथी जनरलमे अबै छी तऽ ई डब्ल्यू एस भऽ गेल, एन सी एल भऽ गेलै। आओर कोन कोन डॉक्यूमेंट लगै हइ? तीन गो। एन सी एल आओर ई डब्ल्यू एस, जाति, जाति, निवास, आय प्रमाण, ई सब बनवा के अभी से एकदम शुद्ध बनवा के रख लू, एकदम अच्छा। एक एको पप्पा के नाम, मम्मी के नाम एक रत्ती नहि गड़बड़ हुआ चाही। ई बी सी है तऽ ई बी सी, ओ बी सी है तऽ बी सी। एक रत्ती गड़बड़ेलियै तऽ सोचियौ। अहाँ एगो बात कहै छी, एगो समझियौ। मानि लू अहाँ एकदम दिन राति मेहनत कऽ के एगो मेहनत, कोनो वैकेंसी निकललै, फॉर्म भरलियै, दिन राति मेहनत कऽ के अहाँ की केलियै, तैयारी केलियै, आ देखियौ भगवानके करिश्मा, अहाँके जॉबो जे है ने, अहाँ पास भऽ गेलियै, अहाँके नामो आ गेल, मेरिटमे नाम आयल। सब नौकरीमे लास्टमे होइ डॉक्यूमेंट वेरिफिकेशन, मतलब अहाँके जे डॉक्यूमेंट चेक करत, अहाँ फर्जी देने छियै। आ सोचियौ एहिमे अहाँके छाँटि देत। ना होइ हइ, बहुते छाँटे। अहाँ सबके अभी अजीब लगत होत, हमर बहिन दू दू गो नौकरी लेने, हमसब बुझल छियै केना की होइ हइ बहुत। एहि दुआरे डॉक्यूमेंटके सबसँ पहिले आइए जाउ, आइए देखियौ, डॉक्यूमेंटके सबसँ पहिले एकरा सुधार करू। नौकरी पे नौकरी होके तऽ सरकारिया शोभेला। केला कहल जाय सब सरकारी? सरकारी में एक रति रिक्स नहीं होई है, जिंदगी भर लाइफ पर फिक्स हो जाए। कि देखियो हमर बहिन मुस्कुरा रहल है तऽ मुस्कुरेबे करते, बहुत एहिमे शोभा है। तऽ ठीक छै, तब तक के लिए अहाँ सबके